मैथिली भाषा जते मधुर अछि और मैथिल और मिथिला के संबंध मधुरसँ ओतबे आंतरिक छै। जते हमसब छोटसँ छोट पैघ काज करी या पैघसँ पैघ, हमरा सबके मधुर बिना कोनो काज होइते नहि अछि। एकटा पूजोमे 5टा मधुर बिना हमरा सब ओकरा सफल नहि मानै छी। एखन हमरा सब बीकानेर एक्सप्रेसमे छी, जे मधुरताके संबंध बढ़ेबाक लेल एहि आउटलेट लऽ कऽ VIP रोडमे MLSM सँ ठीक 10 कदम आगू ई आउटलेट छै। अपने लोकनि आबि सकै छी। और एखन दिवाली आबि रहल छै, कोनो घरके पूजा मधुर बिना पूरा नहि हैत, तैँ एतऽ आबि कऽ मधुर लऽ कऽ लक्ष्मी अंधन लक्ष्मीके अहाँ सब आराधना कऽ सकै छियनि, जे लक्ष्मी घरमे आबथि और अहाँ सबके धन धान्यसँ भरथि। तऽ हमरा सब एहि आउटलेटके देखेबाक अपने लोकनिके कोशिश करब। हालाँकि बीकानेर के नाम सुनिकऽ हमरा सबके मोनमे सबसँ पहिले इएह आबैत अछि जे एतऽ मधुर भेटैत छै, बस मिठाइ भेटैत छै, लेकिन ई नहि छै। एतऽ जखने बीकानेर एक्सप्रेस भऽ जाइत अछि तऽ एतऽ स्नैक्ससँ लऽ कऽ खान पान के हर ओहि चीजके उपलब्धता छै जे अपने लोकनि सोचैत हेबै जे हमरा खानामे खेबाक अइ। एखन बहुत तरहक लोकके रुचि खुलै छनि, हमरा इंडियन चाही, साउथ इंडियन चाही, पंजाबी फूड्स चाही, तऽ हर चीजके उपलब्धता एतऽ छै। अपने लोकनि एतऽ आयब जखन तखन देखऽ लए भेटत जे अहाँ जे खाइ लए मोन अहाँके कऽ सकैत अछि ओ हर चीज ओ हर फूड एतऽ एवेलेबल भेटत। स्नैक्स कॉर्नर छै जे कहबे केलहुँ, हमरा सब जलखै जतऽ करै छी ओहिठाम बहुत किछु उपलब्ध अछि। सबसँ पहिले तऽ चायसँ शुरुआत होइत अछि, हर जगह पहिले चाय हमरा सब लै छी। ओहिके बाद आगू बढ़ैत हैंडमेड कॉफी छै, दालि कचौड़ी छै, समोसा छै, दालि कचौड़ी छै, फेर पूरी सब्जी विद जलेबी, छोले भटूरे, पाव भाजी, इडली सांभर, वड़ा सांभर, जे अहाँके इच्छा कऽ सकैत अछि जलखैमे, जतऽ तक अहाँके मोन जा सकैत अछि ततऽ तक उपलब्धता एहि स्नैक्स काउंटर पर अहाँके भेटत। एकरा बाद हमसब चलब जे मेन कोर्स होइ छै, जकरा हमसब खाना कहै छी, और खाना खेलाके बादे इंसान पूर्णतः जे छै इंसानके पेट भरैत छै। हमरा सब चलब ओहियो काउंटर पर, अपने लोकनिके देखायब जे की की एतऽ उपलब्ध छै। और चाहे अहाँ ओ जोमेटो कहिए, स्विगी कहिए, हर ओहिठामसँ अहाँ एतऽसँ खाना मंगवा सकै छी। और जे दरभंगा शहरमे छी से डायरेक्ट एतऽसँ मंगवा सकै छी और आबिकऽ अपने एहिठाम एहि आउटलेट पर आबिकऽ खाना खा कऽ जा सकै छी। खास कऽ अगर हमरा सब एतुका मेनूके बात करी तऽ ओहिमे इंडियन स्नैक्समे समोसा, दालि कचौड़ी, शाही समोसा, पनीर पकौड़ा, चाट स्ट्रीटके बात करी तऽ गोलगप्पा जे हमसब पानी पूरी, भेलपूरी, सेवपूरी, दही पूरी, आलू टिक्की चाट, राज कचौड़ी, जतेक हमरा सबके जलखैमे तरह तरहके चीज या स्वाद चटपटा खाइके मोन भऽ सकैत अछि। पंजाबी ट्रीटमे दालि कचौड़ी विद सब्जी, छोले कुलचे, छोले भटूरे, जतेक पंजाबी जे छोट छोट स्नैक्सके या ओहि तरहक जे ट्रीट होइ छै से एतऽ उपलब्ध छै। और सैंडविचेसमे veg cheese grilled sandwich, pizza cheese grilled sandwich, burger छै, सूप छै, बहुत रास सूप एतऽ उपलब्ध अछि। चाइनीजमे spring roll, paneer noodles, baby corn chilli, Chinese platter, जे हमसब चाइनीज फूडमे सम्भवतः जतेक हमसब खाइ छियै सब रेस्टोरेंटमे ओहिसँ बेसी उपलब्धतो एतऽ हमरा नजर आबि रहल अछि, जे जे अहाँ सब सोचि सकै छियै। और साउथ इंडियनमे idli dosa, onion masala dosa, pepper masala dosa, Schezwan dosa, south Indian platter, फेर पराठा कॉर्नर छै, ओहिमे अहाँ आलू पराठा, ऑनियन पराठा, पनीर पराठा, जतेक तरहक परोठा अहाँके मोन कऽ सकैत अछि खाइके ओ सब एतऽ उपलब्ध छै। इंडियन ब्रेड्समे तरह तरहके ओहिमे ऑनियन कुलचा, पनीर कुलचा, मिसी रोटी, राइस कॉम्बो छै जे हमसब भात कहै छियै अपना सब, ताहिमे राजमा चावल, पंजाबी दिल्लीके छोले चावल, दाल मखनी चावल, ताहिके बाद थाली छै। बहुत तरहके दिक्कत सेहो आबै छै जखन बहुत गोटे एतऽ छथि जे सब प्याज लहसुन सेहो नहि खाइत छथि, तऽ तिनका सब लए की भऽ सकै छै, तऽ बहुत रास थाली ओ सब बनाकऽ राखै छथि पर्टिकुलरली ओहि इंसान सब लए जे सब प्याज लहसुन सेहो नहि खाइत छथि। मिनी थाली, एग्जीक्यूटिव थाली, बीकानेर डिलक्स थाली, कियाकि ई सब जैन थालीसँ सम्बन्धित होइ छै तऽ ओहिमे प्याज लहसुन नहि देल जाइ छै, जे सब प्याज लहसुन नहि खाइ छथि हुनको सब लए ई थाली सब उपलब्ध छनि। तन्दूरी फैक्ट्रीमे बहुत रास पनीर टिक्का, तन्दूरी प्लेटर, मशरूम टिक्का, फेरसँ राइसके बहुत रास एहिमे वेराइटीज छै। डिजर्टमे रसगुल्ला, गुलाब जामुन, जे हमसब भोजके अन्तमे एकदम मैथिल सब एकदम दबा कऽ खाइत छथि और ओहि बिना जे छै से भोज पूरा नहि होइत छै। जे भोजमे मिठाइ नहि ओकरा मानल नहि जाइ छै मिथिलामे जे ओ भोज भोज छै। तऽ डिजर्टमे एतऽ हर तरहके मिठाइ उपलब्ध अछि। मॉकटेल्समे फेर अहाँके बहुत तरहक ड्रिंक्स जे छै से अवेलेबल अछि, ओ अहाँके जे जे एहि सब रेस्टोरेंटमे संभवतः जतेक चीजके उपलब्धता हेबाक चाही ओ छै, जेना virgin mojito, blue lagoon, lemon mint mojito, जे अहाँके पीबाक या ड्रिंक लेबाक इच्छा हुआ ओ सब एतऽ उपलब्ध अछि। तकर बाद हमरा सब मिठाईके कॉर्नर दिस आगू बढ़ैत छी। देख सकै छी अपने सब जे एतऽ काजू स्वीट्सके कॉर्नर अछि। एतऽ काजूसँ रिलेटेड जतेक मिठाई बनैत हेतै से एहि कॉर्नर पर अवेलेबल अछि। एकरा बाद खोया स्वीट्स, खोआ दऽ कऽ जे जे मिठाई बनैत हेतै, जे हमरा सब गुलाब जामुनो खोआ दऽ कऽ खाइत छी, बहुत रास मिठाई छै जे खोआ दऽ कऽ बनैत अछि, से सब एतऽ उपलब्ध अछि। एकरा बाद हमसब जतऽ आगू कॉर्नर छै ओ बंगाली स्वीट्स के छै, मने बंगाल के जे मिठाई हेतै, बंगाली सब जे पसंद करै छथिन मिठाई, ताहि तरहक मिठाई सेहो एकटा कॉर्नर पर उपलब्ध अछि। और अब हमरा सब फर्स्ट फ्लोर पर आबि गेल छी और फर्स्ट फ्लोर पर कहबे केलहुँ हँ कि रेस्टोरेंट के पूरा व्यवस्था छै। एतऽ जे मेन कोर्स छै एतऽ ओतुका हर मेनू एतऽ उपलब्ध छै। और सबसँ बड़का बात छै जे इंटीरियर छै ओ देख कऽ सबसँ पहिले मोन करै छै जे कनी काल एतऽ बैस रही। आसपास देख सकै छी अपने सब जे एतेक नीक माहौल छै और एतेक नीक इंटीरियर कयल गेल छै जे हमरा सबके मोन कऽ रहल अइ कनी काल एतऽ बैसी, तकरा बाद खानाके मेनू देखिए जे आगू की सब छै और तहन खेनाइके ऑर्डर करी। तऽ अपने लोकनि सेहो एतऽ आबि सकै छी और ई जे माहौल छै एतऽ बैस कऽ बीकानेर एक्सप्रेस के जे ई रेस्टोरेंट पार्ट छै फर्स्ट फ्लोर पर यानी पहिल मंजिल पर, ओहिमे आबि कऽ विथ फैमिली आबि कऽ सब संगे पूरा परिवार आबि कऽ एतऽ एन्जॉय कऽ सकै छी, खाना खा सकै छी और जे जे मोनमे उचरत जे हमरा ई खेबाक अइ से हर चीज एतऽ उपलब्ध छै। अपने लोकनि आबि कऽ जरूर एक बार एतऽ खाना खाइ। पापा, हमारा घर कितना सुंदर है। क्या हमारा घर हमेशा ऐसा ही सुंदर रहेगा? हाँ बेटा, ये घर हमेशा ही सुंदर और मजबूत रहेगा, क्योंकि हमारा घर बना है टफकॉन एक्सटी टीएमटी रीबार से। जैसे ये सब फेस्टिवल्स हमारी संस्कृति को मजबूत बनाते हैं, वैसे ही टफकॉन का टीएमटी बार हमारे घर को मजबूत बनाता है। जगमगाते रोशन दियों के साथ आप सभी को दीपावली की हार्दिक शुभकामनाएं।